जाइ छी। टाइम भऽ गेलै स्कूल जाके। दस भऽ गेलै, स्कूल जाइ छी। लेट भऽ गेलै स्कूल, बड़ लेट भऽ गेलै स्कूल के। जाइ छी स्कूल पर, आब विद्यार्थी सब आबि कऽ बैठल होतै। प्रणाम मैडम जी। प्रणाम करे, गुड मॉर्निंग करी ना। तो तोहर बाप बेटी ठीक होबै हो। रह छै खाली भैंसी चलबा का ध्यान रह। तो नहीं लाइट भइल दिन बटकी के पट्टा थलै बा। गुड मॉर्निंग करे के साथ में प्रणाम। काल थमन है हमला डुला पा। कथी है? दुनू बहिनी के मालबो। हां हां, हमरा कनी ओइ बाटे चलिए जेरल दूर आ। आई तोले बाप के लगता हो। नहीं तोरे बाटे रह। आई है टानी मैडम जी। मैडम जी, मैडम जी, दुनू नी दुनू दे है ते माले है हमला। फुलचनिया फुलचनिया हमर फुलचनिया के ई ई मैडम जी दुनू दे है फुलटनिया ढुलटनिया हमला माले तो लहे है। ए सुना मैडम जी देखियो माले तो लहे है इठौली फुलटनिया। मैडम हमरा काने ई बार ना परेशान करे। अच्छा देखिए, हां आई तोरा सबके लेट भऽ गेलो। हां, वही लेट चलिएगा। आई गई थे। हाजिर आता। हमरा फुलचनिया हमर दीदी के ना फुलचनिया। एने आना। इठौली फुलटनिया ओटे नहीं बड़ी है, ई फुलटनिया बड़ तोरा बड़ी। सब दिन कहै छै जो पत्ता खड़ा तो चलि जाइ छी। देख मिट्टू कटे। टाटा टाटा लियो बिचुआ, टाटा टाटा लियो बा। बैठ। हाजिर बनाबे ना मैं। बैठ, हाजिरी बनबै छी, बैठ। ऐठौली के टाइल डंटा दिए, टाइल डंटा। तोला टाइल टाइल डंटा थी एगो मैडम दिठल। तो पार्ले जी में तो मैडम टोला टोला नहीं देतो देती ना सही देती हम। Phulchaniya Kumari. Yes ma'am. Gulchaniya Kumari. Yes ma'am. Parsurka Das. Yes ma'am. खड़े हो, खड़े हो, खड़े होके बोलो। Yes ma'am. चलो हाँ, बोलो। पता तो खड़ा ना होत रहे जल्दी। लाल मोहन। पलडेंट मैम। हां की बोल होता के गए। हम पलडेंट ठीक नहीं तबे पलडेंट टोला खबरे ता। गुड मॉर्निंग ले वहां पता कथी ला हम दूध मल लेता हो। कथी ला कम हम दूध नहीं तबे। बाबू तोरा चला के भाग हमरा सबके कॉपी। आई है हमला डला में पाला। तोरा तोरा डला में पाला। बाप त भाडो दे छै एते तो टपला या त पुला दाल पे लेबे। सुनी ना चुपचाप। बौआ बिलढुकबा। प्रणाम। तोरा सब दिन सब दिन खड़ा हो, खड़ा हो चटिला। सब दिन तोरा देखै छियौ ओहला, सब दिन तोरा देखै छियौ बड़ ढीला रहै छै। तोरा तो सुनै में तू गोली खेल। मैडम जी भैंसी के डोबल उठबैत रहै है। हां बैठी जे डोबल एकरा जे है से मार नहीं लगेगी ना तो बुझाय है जे। हां त तोरे भाई त सिखाबी ना। तो ही जाऊंला भाई के विदाई देले। गोली गोली खेले दुनू बहिनी हमरा भाई के विदाई देले। कॉपी कहाँ कॉपी कहाँ तोर भाई कॉपी आने नहीं आने हमर कॉपी देलिए। अच्छा हां गुलशनिया खा रहो। दीदी उठी ना। ढुलटनिया थाली ढुलटैत रहै है ओइ बोरा वाला टट्टा में थाली ढुलटैत रहै है। वही में गुड़कैत रहै। हां ढुलटैत रहै है। झुलटैत नहीं रहै, गुड़कैत रहै है। हां हां उहे ढुलटैत रहै है। चुपना बना बना पढ़ा दे। ई जे फुलटनिया दे फुलटनिया थाली ढिउला ते फूल ते डिमा ते फूल टोलेट रहै है। कहै छी गोया पुता हमरा बारे में जे कहली त मार कर। टोला टोला अच्छा सुन, अब हला हला शांत कर, ध्यान दे। कह कबीर काने क, कबीर काने क, कांचुन का, कांचुन का, हरसे की, हरसे की, दुल्ले की, दुल्ले की, तारे कु, तारे कु, बारजन कु, बारजन कु, एकले के, एकले के, दुल्ले के, दुल्ले के, करमत को। जल्दी बदल जल्दी बदल मैडम जल्दी बदल मैडम जी करा कोड़ी है। मार मार तमार हम देव एक सटका। ए सुन धर धर गई है आई गई है फुलटनिया। मस्ते कन, मस्ते कन, दू गुना दू पासी क क। चल बैठ रे गुलचनिया। हां हां हमारा से पछी में। हां फुलटनिया के A B C D D A B C D नहीं होय छोड़ दे। तोरा ए बी सी डी नहीं होय हो? नहीं होय छोड़ दे ए बी सी डी ना। अच्छा आवा होय हो? हां भ जाय। पढ़ी त आ हां आ हां नानी राम ड आ हाँ। टाइ न रे नानी राम ड आ। बीच में जब बात किया टाइ न नानी राम ड आ। पढ़ पढ़ पढ़। दे गड़बड़ा में मैम। हाँ पढ़ ना। आ हाँ आ नानी राम ड आ। हाँ ई हाँ उ हाँ ठीक है, बैठ। टाटी ई ई मैडम जी अहीं त है ई ई बाप रे बैठ रुकवा। आई है हमला ढले आई है। अरे, अरे। अब इटला इटले ललटा का पियत आई है। डाटी माइटे ते दिया। तोरा तो इधर क ख होय हो? हाँ पढ़ता। क हाँ ख हाँ ग हाँ घ हाँ अंग। हाँ ठीक, जो बैठ तोरो होय हो। ई लड़का जैसे बड़ तेज विद्यार्थी है। तेज है। ई बड़ तेज विद्यार्थी है। ई ठाला टा दाल भडले मैडम जी तैयो ने डाल होया। गांजा पिए मैम। नहीं मैम नहीं पी। ई ठोरी दे फुलटनिया। हाँ फुलटनिया के बाप बैठल बाप रहे थे। हाँ थाने अनाज के बटली पोठने हमरा बाप बाप होतै ना। हमरा चल खड़ा हो। बाप के नाम नहीं ले। बैठ बैठ बैठ। लाल मोहन लडलो लडलो टीन my. चल खड़ा हो। लडलो टीन। खड़ा हो, खड़ा हो। तोरा कथी सब अबे हो? हमला हूँ हमला ए ऐ आ नानी दाम देबै आ आ आ नाना दाम ड आ। ए ऐ नानी गाम जेबै ड आ नाना गाम द। ड आ। अच्छा ठीक, पढ़ के सुनो। टठी कथी होय हो? तो आ आ हाँ। नानी दाम ड आ। हाँ। ए ऐ नानी दाम देबै। हाँ पढ़ पढ़ पढ़। हाँ एली एली में आ आ आई फुलटनिया के नन्ना। अच्छा ठीक है, पढ़ के सुनो, पढ़ के सुनो। टठी कथी पढ़बै? ए बी सी डी सुना दो। हाँ ए बी सी डी सुना। ए हाँ। बी हाँ। सी हाँ। डी हाँ। डी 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 होय कि डी? डी होय। ई ठौरी डल बल बचल है ताली मैडम। डी होय, डी नहीं होय। हम गड़बड़ा। चल सरा के पढ़। A B C D D D. खाली भैंसी चल बैठ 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 भैंसी चलैत रहे। तोने जाके सब दिन जाके बटली में बैठ। त हम घास करे जाइ छी, हमर अरे। दिन जाइ बकरी। अरे खा रहो तो। तोरा कथी होय? ए बी सी डी होय। ई ठाला हमले में ठटे दे टली से दिलाया मैडम। तोर भाई अरे भाई की रे। एकरा में से देख देख अपने लिखे छी, लिख के बताओ। ई ठाला डोबले पठे दिलाया मैडम। छारा छारा कह भैया लगता। गोबर पथे छी। मैम ई छारा छारा कह एक। आ ई ठौरी दे पूला बाढ़ में तो बटली जनेली बीटा डाल अपना बापटे बलू टिनिया बादाम टिनिया बादाम। अच्छा कते टाइम भेल घड़ी में देखी त? टाइम टाइम त अठुन रहे त 5 बजे भोले भेलैया। ये गोंगा को बताएगा 10 बजे पर ही एलिया आ 5 बजे आए। 5 बजे भोर 10 बजे स्कूल गलती से हम है केरा। हां 5 बजे जखन तोर घर हमर my डल बला दे है। गोंगा को बताए 11 बजे का 11 बजे का पन्ना कट होइए। ए बी सी डी होया पढ़ के सुनो। हां बी हां सी हां डी हां डल बला डल बला डल बला डल बला। एल हां एम हां ओ हां पी पी बैठ पी दारू पी। हां अच्छा सुन ए लालमोहन। हां मैडम जी। तो एकटा काम कर। हां जे त टिफिन के बेर भ गेलो। मैडम आ कहने चले पार्ले जी बिस्कुट देबै। आई ठौरी के नहीं देबै। तोरे नहीं दतू। हां हां देबो पार्ले। आई ठौरी के नहीं पार्ले दे। जी बिस्कुट दियो। आई ठौरी के नहीं दे। दतू। टोला टोला के ना दे हो। तब तो दुनू बहिनी से पटे त छीन लेबो। छिनवाई जो टिकियो खाए। टेबल टोला टेबल बाप ले ल दे पीसू तू। हां तोरा नहीं देता तू न छी मसाला तू सब त बच्चा छी। हमर my I ठेठारी ठेठार बात बने। अले बिस्कुट ले, अब बिस्कुट ले। कह दे छियो पहले हम ले। टोला ने पहले हम ले। कह दे पहले हम ले। पहले पहले हम ले। लाठी के दे बिना त मारबो। अखन बैठ तो देबो तोरा देबो। नहीं तो पहले हमला दिए मैं। ओनी जा पहले पहले तू ही ले। ई थोड़ी फुलटा यहाँ जे जे बैल दिन हमला माइलते लय आ चला तेला ने टूटत आई थिया चला तीठन थे बाहर तो तू ई छुटो हमरा के माइदा ले तू ही ले। दो ने ई थोड़ी फुलटा निया ढोला ढोला के ना ने दो ना सोना दीदी अरे हमला तीन टा हमला दुइटा होतो तीन टा देऊ ना दुइटा होतो तीन टा दुइटा मैं ला देबै तीन टा दुइटा होतो बैठ ले खा ले नहीं तो ये बाप दिनी में नहीं खेलते तू खेला छ बाप दिनी में नहीं खेलते खा ले खा ले ले परसों खा ले छिना तो बाप। थाले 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 हमले दिंडी में थाले मैडम दे लगा मैडम टोला सब के मैडम दे तो हमलो तो मैडम दे मैडम जी तोरा सब इनाम कोई मत ना साइड दिया ये तो लाइट में थाले में ये देख मैं झाला ना बिस्कुट ए लालमोहन हां ओ बिस्कुट खा ले ले ना मैडम जी नहीं खा घरे खबे हां घरे खा ये खा नहीं ले ना ये नहीं खा अच्छा देख मैं खा लो ना सुन 1 से लकर 100 तक सबकी गिनती करो। एक छोटा हां आ दे फुलटरिया डलटरिया आ ना आज तोले फुलते हो दुनु बहिनी ता बिस्कुट खा लो ना। आ दे मैडम जी नहीं हटो टला पला त टाटी चलबाय। हां कथि करबै टाटी चलबै दुनु बहिनी त तान फटे त मुल्टा बनेबै। हां आ दे आ फुलटरिया डलटरिया आ ना चल पल दे 8 1 हमल रुपए पल ये पढ़ो मैं अभी ताने सुने छै कल से कथि पढ़बै छी है कथि पढ़बै छी ठीक से पढ़ो पल ना पल बेटिया ठीक से पल पढ़ो पल बेटिया पल 2 2 हमल 2 2 मारू ने मैडम जी वो बताइए पढ़ो जब नहीं पढ़ा मैडम को आप नहीं चपले बाबा पल ना आ दीदी छोड़ दे देखिए अकेले पढ़ते ठीक से पढ़ो। आ गया ना ना पल बेटिया फिर पढ़ा तो आप ठीक से वही पढ़ा भी पढ़ पढ़ा भी हां वही पढ़ा भी वही से पल 8 1 2 2 3 3 4 4 बेला वाली पल दुनु बहिनी बेला वाली बेला से कला से दे एक ठाट में पल जे रे कहू से करे ना जे कहू से करे ना 4 4 5 5 6 6 8 7 8 8 9 9 10 10 11 11 12 12 टल बाप बेलो ठेला हम देलो घेला पल्ला टल बाप देलो ठेला हम देलो लाठी लाटे बराबर तार कलो 6 पल्ला हम दाई दे हम दाई दे अपना माय के तब दुनु बहिनी दे कोई कथू नहीं करे ये ठौली दुनु दे छै टले टला लखटा पर ठप ठलंडा उठाइल दे ई दुनु बहिनी से जाते शांति से जाते रास्ता पर झगड़ा लड़ाई नहीं करे आई काम कर दे मैडम हमरा सब के हां एकरा समझा दियो तो ताली किला मारत रहे हम नहीं एकटो बेल नहीं मारै छिया एकरा दुनु बहिनी ते अपने दुनु बहिनी दे छै टलल भाई ना गोली गोली खेलत रहिया। अच्छा ठीक है हम बोले बाप काल फिर एकरा काल फिर एकरा पिजा के जो छुट्टी कर छुट्टी कर चल ले आई चल ले बोला ले ले आई बना ना वो चाचा मैडम जी आई थी। हां जो मैडम जी आई थी। हां जो जो टाइल हमन कथी देबै हां टाइल हमन काल काल सेव देब से खेव हां सेव जाई थी मैडम जी। हां ठीक है जो जाई थी। हां जोरो कते बजने से जोरो हे जाय कत छी लाइक करू कमेंट करू सब्सक्राइब करू बेल आइटम सेहो दबाउ। चल हम छी लाल काकी जब हमर कॉमेडी निक लागल हो लाइक करू सब्सक्राइब करू हमारा चैनल के आगा बढ़ाओ। जय मिथिला जय मैथिली।